छाती ने घर में हो रामलाल ओ रामलाल ओ शिवा भैया गो कथि गई बड़ा दे ने कने 2 काठा कने गहूम बुनेले छले आ ट्रैक्टर जाय वाला त नहीं जो चारू घर से लोग त घेर देने छो। अरे ले जो ने बैठले रहे जे हमर बड़ा एक दिन देती जोतिए ले जो भैंसो ले जबी त ले जो भैंस के नहीं से जरूरी बर देटा ले जेबै। अरे ले जो खोल ले अरे भैया जोती तोरा जोती नहीं या काम है तो ना तते दिन आई छै कथि छै सब ना झड़प जा हां झड़प जा ले खोली द बड़ा खोली ना अपने सामान ल लिए ले ला मिले छै। अबे बैठले रहे जी जा ले कहियो एक मुट्ठी कुटी काट के बरत कर दै छै कदी खैर आन का कि पुआर वला हम दै छै ना हां ले जो भैंसो ले जो बाजार खसुआ नहीं त ओकरा अपना नहीं छै किनै के उपाय। हे ई भगवानी बुढ़िया मरियो नै जाय छै कहियो यार एकटा कर कुटुम दोस्त में फ्री छै बारह मारै छै एकटा बरद हमर फ्री छै सब दिन आबै छी रामलाल कनी बरद ले जो की भेलै माय कथि ले धान अपन मन अदई खेते खर्ची देई हमर कनिया तोरा बड़ा चैंपियन मालदार के हाथ देखै छै की भेलै माय भैया के लायलखिन हन की भेलै बरद ले के 2 कट्ठा गहूम बुनै छै गहूम फर आ गेलै बरद ले भाड़ा पर पैसा देत ना ओइ ना ले जो फ्री जोतली है भैया हिनका त ज्ञान होबाक चाही हमरा घर वाला के नहीं छै नॉलेज दिमाग छै तै ठेक ठेक के ल जाय छथिन आ एको दिन हिनका हो सोचे के चाही ई 1 लाख के हम चीज दुआर पर अरे बैठले रह फिर ये ले जो कोई बरद का जान मार दही खा पिए ले बरद का देबे ना करी कोई ला ले भैया एक चूरू जे अगर प्यास से ई बरद दुनु भरि दिना ओनाही रह जेते खुट्टा पर लेकिन की मजाल छै हमरा घर एक चूरू पानि दे बकरल हाथ देबे ना करता एक चोट गोबर उठबै छै मोटा मोटा लगबै छै खब पिए छै हमर आय हो तमर तोरा घर में नहीं विचार नहीं रह भोर के गेल ह त कहल जे ले जी हो अखन देख कते बखेरा है अरे हमरे जीत छै हमरा कनिया डाला एक चोट गोबर तक नहीं उठबै छथिन कहै छै कि हाथ में ठेला पैर में ठेला तब नहीं खेबा भातक गोला छोड़ी ए गे छोड़िया ए बेसी हमरा बा निके कहै छौ मोगी निके कहै छौ त कहै हे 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 कहि दे बरद ले जाइल बात जवान के ठीक नहीं छै हमरा क्या की कह दई कहि दे बरद कना के ले छौ जोतैल कहि ना फ्री के आबै कहि दे ककरो बरद देखियो पानी में छै जे निमलाहा बहुत सबके खोजा भैया खोल दे बरद अरे देखियो देखियो छोटो ना यो या त कहि कहि खोले ना मार हो हो आ नहीं ले तो कोई जोते केहन हिनकर बेटा मार दल के जान बरद के जोते के केने को में नहीं सिखलखिन ते त आई बेटा एना भ गेलन ओते जनमल तू जो बुझली हमर में बात जाय छै तकर बाद जे छै से बरद हम हाकना आबै छै तू जो हेते हेते ले ले हम तो बुइन के राखबो हमरा दुआर पर नहीं आब या बरद ल मार वाला जान हमरा बरद के जोत अरे की कहते इज्जतदार घर के जे बात छै इज्जतदार होता त अपना ने बरद पोसे के खाय छै अपना बरद पोस लेतै आय आ फ्री के आबै छै लाख रुपया के बरद हम फ्री के the दिए खेत एक दिन लागले 2 दिन लागले सब कनी ढहक छै दुआर पर मार टेलर सब जोतै त पाइ लागि जेतै ने ते फ्री से हिनकर बेटा छन सुधा बुधा हमरा बाप के बरद छै हम देबै ले देखियो बाप के बरद छ देखियो ओए की नाची बरद की नाची कबे का जेहन चाल छै तेहन भए चाल छै नि ककरो बोला ले चल बरद देबो हम दुआर पर एते गो भागल ये अखन अहाँ के my मारैया तैयो त अहाँ के सोचे के चाही हमर छाती पर हम अथी कर मसाला पीस देबे कौन भागल हमर बरद लोग भोरे ले जाइए 4 बजे 5 बजे बरद खोलैया खेत में हर मस कथी शिव कुमार भैया गो या गो आब एना करू आई बरद लगे हम रहबै त ई दीवाना भागल छै बकरल है बात हम एकरा या नहीं त हमर बरद हम रहबै एक थैर में बरद के निगरानी में त ई जेथिन अपना घर के देखथिन खाना पीना बात कहबो आ हम अगर हां बोलथी तू जाय कोनो त हम रहबै दुआर पर हम जे तू चल जिया त हम रहबै हम चल जेबै तू रह हां नहीं त हिनकर बेटा सबटा धन जे छै से पूरा त कोन ठेकान छै ई भैंसियो कहियो दोसर के दऽ देतै अपन दूध फूल जे छै से उ खैते नहीं बेटा पर खिया आदो में अपना ओकरा खेत में ट्रैक्टर रहे आ से कहले कि हमरो खेत में जोत देलकै नहीं जोत देलकै आ बुझती एक बार खसुआ के सब हिसे या परे में जाय डांगी अबै हो मां बाप रे बाप केहन हमर घर वाला भ गेलै से ने है नी ना की कहै छी शिव कुमार भैया के कोनो काम जे लगो छो थाना फौजदारी में एक बेर हल्ला कह जे ते चल आवे छे। बड़ा तगड़ा नेता जे बाते ने बुझे योजना बढ़ते रे जोता। अहाँ के कहे के मतलब की भेल? कहे के मतलब ई छे एक दिन बरत दे दे ने मैं से छोरा को। आ my बात कहते त my बात कहते त सही लियो। त ठीक छै हमरा निगरानी में लेकिन न my से हम पूछ के आबै छी। बदलिए पूछना या my ये शिव कुमार भैया को। हां हां चल चल लिए चल लिए अरे ना मैं चले तो हां हां जल्दी हां हट दे। अरे कता जाय छी बरद रे आई बाजार खचुआ का आई कनिया हे। हां ये मां अरे बरद दे दना रहले के जाय छले के के मैं कि खुल गेले अपने मने बरद नहीं त ओकरा हाथ से छीनलिए बरद रखली। हां हे भगवान केहन हमरा घर वाला ददल के से जात अपन धन जे छै बुरा चल अखनी दे देलकै बरद आ ले के जाय छले शिवा। अब एना होतै खाना पीना सबटा हिनका बंद करै छी अपने जे छै से खाना पीना बंद करत तभी जैते जे छै से फल्ला बाबू आ चिल्ला बाबू करती। की जनमलै हमरा लोग पहचान आ ई केहन रहे कोटा नुकायल रहे दरबार दाना एलै ओ रहे चाही भाँज बकलेल छै दाइए दे छुदर तऽ हमर छै लोक कोइ कहबै कोन गाछ देबै।